नमस्कार, हम राजीव सिंह। हमर मित्र विकास जी जे बड़ नीक डायरेक्टर छथि, हुनका साथ नमो नारायण करबाक सौभाग्य हमरा प्राप्त भेल। एते बढ़िआँ टेकिंग छै हुनकर, बहुत बढ़िआँ शॉट सब। बड़ कठिनाइ भेलै हिनका बनबैमे ई पिक्चर, कियाकि जेना हम बुझै छियै एते दिनके मेहनत हिनकर। और सच बात अहाँके कहै छी, हम मैथिली फिल्ममे हमेशा विलेनके काज हम करलहुँ। हिनका हमरा ऊपर एते फेथ जे नहि अहाँ करि अहाँ सकै छी ई काज। ओना हमरा 5 मिनट के समय दिया, लेकिन हमरा सच मानू तऽ हमरा बिलीव नहि छल जे ई प्रोजेक्ट हम करि हम सकब। हमरा तऽ एते फुर्सत नहिए अछि जेबाक, लेकिन तभियो जाय पड़त। लेकिन विकास जी एहन माजल डायरेक्टर, हुनकर पूरा टीम, एक से एक कलाकार, भास्कर जी एहन बढ़िया कलाकार। अहाँ शुरुए में सबटा सस्पेंस रिवील कऽ देबै तऽ केना हेतै? सोनू जी एहन बढ़िया कलाकार। मोहन बाबू हमरा कहाँ निमंत्रण देने छथि जे हम चलि जाउ, अहीं जाउ। सबके लऽ के, सबके पिरो के, एक एक मोती के चुनि के विकास जी एक माला बनेलथि और सबके सामने लऽ के आबि रहल छथि नमो नारायण। तू की खेलही, भेज कि नॉन वेज? तऽ हमरा खुशी नहि बल्कि पूर्ण विश्वास छै जे ई बड नीक लागत अहाँ सबके, ई एते बढ़िया लागत। हमसब तऽ शूटिंग के दौरान एते एंजॉय करलहुँ हमसब जे बुझायल नहि पड़ल हमरा सबके जे हम पिक्चर करि रहल छी, तते हंसी लगे ई पिक्चर करे के दरमियाने। तऽ हम बहुत बहुत धन्यवाद पूरा टीम के दऽ रहल छी, विकास जी के दऽ रहल छी और हुनकर भविष्य के कामना हम कर रहल छी, क्योंकि जेहन जेहन हिनकर शॉर्ट टेकिंग छै, हिनकर अपन एक अलग स्टाइल छै, तऽ ओहिसँ हम बहुत ही प्रभावित छी और आशा नहि बल्कि पूर्ण विश्वास छै विकास जी के भविष्य बहुत उज्ज्वलमय छै और उज्ज्वल हेबेटा करते। और अहाँ सबसे अनुरोध करब जे नमो नारायण के खूब स्नेह दियौ, खूब प्यार अहाँ सब दियौ। हम अहाँके कॉल जोड़ै छी, आब अहाँ बेसी सस्पेंस नहि क्रिएट करू। ई जे नमो नारायण बनि के तैयार भेल अछि से अहाँ सब देखब मधुर मैथिली चैनल पर। एहिसँ पहिले कवि कल्पना जे बड नीक एक पटकथा लऽ के आयल रहथिन विकास जी, जे बड भेलै हिट, बड लोग प्रशंसा करलकै। हम आशा करै छी जे अहाँ ओम नमो नारायण के भी अहाँ प्रशंसा अहाँ सब करबै, ततबे प्रशंसा अहाँ करबै और हमरा तऽ उम्मीद छै ओकरो से ज्यादा प्रशंसा अहाँ करब। जे अहाँ सब मधुर मैथिली के सब्सक्राइब सेहो अहाँ करू और ई चैनल पे जे जे चीज आयत, हम आशा के साथ कहि रहल छी और पूर्ण विश्वास के साथ कहि रहल छी जे से सब एकटा अलगे हेतै, अलग in the sense different, new generation के एकठो देखे में बड नीक लगै छै जे नया जेनरेशन सब की की चाहै छै, की सब सोचै छै, ओ सोच अहाँके मधुर मैथिली चैनल पर ही भेटत देखे में। से अहाँ सब जल्द से जल्द एकरा सब्सक्राइब करू और एकरा अहाँ सब देखियौ। Thank you. अरे बात ने, तू की खेली?